कथी कथी मोबाइल कनिया। कहाँ कनिया याद छियै कनिया ओने रहत ना कनिया 5000 रुपया कर्जा लेबो नहीं हम नहीं लेबे अखनी कर्जा हमरा जरूरी नहीं है कोनो चीज के है कनिया पैसा पिलसुम छोड़ा के ले लियो ढोल के लाओ ते पीटी ही पैसा है तो हम नहीं लेबे अखन त पैसा तैसा केकरो से तोरा हम कहलिए हम ढोल नहीं पीटे लियो हाँ तो जाओ ना पैसा निक से रखी लोग एना हल्ला नहीं करी हम- बिना मतलब हम हल्ला नहीं करे तोरा पूछे लियो मात्र जाओ तो हमरा जरूरी पड़ती तो हम अच्छा, हम कह जाइ देबै छियौ। काकी के छोटेका ढौआ हल्ला करैयो भी जेना लोक ढौआ के आँखे नहीं देखने रहे फरफरा कऽ गोर में जेना जाता जेना बन्हा गेल ओकरा सबके नहीं बन्हाए ले चलथुन ने भैया जेना तोरा सबके तालीम देने छियै हाँ हाँ कहू। तेना तेना करिहा ओहि हाँ हाँ चलो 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 आ ई भागलपुर वाली खाली भगिते रहै है कतऽ भगैत रहै छी भैया से ओहि जइहा एकदम ठाठ भऽ कऽ गार्डिंग करिहा बुझला आ हम भितरीमे जइबो आ तहूँ भितरीमे चलिहा जर भऽ के जायब हम बाहरे में रहबै तू गार्डिंग करिहा बुझला हेतै चल चल जमाई गए बाजार गिरौ धऽ कऽ नोक में टाटी फुटल रे है मर्द कतऽ जाइ छै एकरा सबके लऽ कऽ जाइ छै हमरा सबके तालीम आयल है मणिमा कतऽ जाइ छी अहाँके कोन मतलब यै ओए चुपू ने अहाँके गेलै बजवला से अहाँ बड़बड़ाइ छियै हे कनिया तो सब नहि टोकै एक नंबर के लबरा छौरा है ये बात है जे हम करै छी तो सब चुप रह की है रे आँय कथी है आ कतऽ जाइ छै ई दुनू पल्सर अपाची के लऽ कऽ बाजार गिरौ धऽ कऽ अखने अरिया देबो दिमाग खैबे ने करी सब कहै छी चुनकी वाला कही के तोही सब मारि ले लोल मारि फाड़ै छै सीधे लोल में चप्पल घुसा के मारि देबो रे आ तू गे खबरदार हमरा हमरा आदमी सबके ओहन बात कहली तऽ एके नेर में नेर हगा देबू जे बुझि जो चुपचाप अपन रास्ता नाप हम सब तालीम में जा रहल छी नो डिस्टर्ब ए तू कोन तालीम करै छहो कोन सार तोरा राखि लेलको है रे बजर कस हमरा कथी के गुण नहीं रे 11 क्लास में फेल हो गेली हम से है ने 10 तक तो हम जवानिए सवाल कऽ दैत रहै छी के करू हाँ हम कहि दियै कतऽ जाइ छी से ए ए हिप्पी वाली कतऽ जाइ छी कतऽ जाइ छी तऽ अहाँके कोन मतलब यै रे भाई कतौ डाका डाला जाइ छी की अरे अहाँ बीच में कैला फादी आबै छी अहाँ जाना या सब कतौ एते बात के नहीं छिछलो तो चुपचाप नहीं अपने पीछे जो कोन चल बात नहीं बाजू हैं चल चल के मार के ना भीड़ दे है देह में या द या तने भीड़ बनी करू हां रौ बही ई दुनू के लऽ कऽ कोन तालीम करऽ गेलिय कतऽ गेलिय एहे ई सार मूर्ख सब तऽ समूह में होते ज्वाइंट भेल बकरी भैंसी वाला सब बेचै है से जो सार उहे करबे की कते दौड़ी भैया की जाने जमा जमा ये बुढ़वा के सामान साइकिल यही धरने है हेलमेट साइकिल में कौन जमाना के उ बुढ़वा उठो नहीं चलू ना घर में हेलमेट भैया कपड़ा है ओकर बुढ़वा के बुझाइयो एक रत्ती नहीं हल्ला करब हैं तोरा सबके कहै छियै एगोरा ये रहिया एगोरा ओया चोर जी का नहीं है कोई पूछबो करता तऽ कहिह बुढ़वा से काम है बात करे आयल छी नहीं तऽ कहि नहीं दिहो जे बुढ़वा के हम लूट आयल छी हम केला कहबै ई हिप्पी वाली से कनिया कहियो देतै कोनो केकरो ई जे कह- एकरा एकर बोली में ने तर निकल जाइत रही कोनो बात कहते ते गरी हनुमान जी का मुंह फुला देबी नहीं मारि कहबै हम देखा है तू वही रहा बुझला अब आराम से बुझला तू वही रहा है चुपे चापे चक वही है यानी से यानी यानी से यानी आदमी सब बुल बुल रही तो हम जाइ छियै भीतर या घर खुजले गई बेग जे है बुढ़वा बनठा के देखो में है बन बिलार आ बेग है ओहने फूलल फूलल जी का यही में हमरा बुझा यही की क्या ना यही में होते काम अहाँ कथी करै छियै कैला चकुआइ छियै कहाँ चकुआ छी बुढ़वा के घर सफा करायल छी बुढ़वा के घर कहाँ ई कचरा बुढ़वा तऽ अपने घर सफा कऽ के चलि जाइ हे बौआ ये हमरा सबके ठिका देने साफ करे के बुझलियै जाओ एलो से यहाँ आये ठिका देने हवे कते में देने हवे ठिका उ तऽ नहीं मालूम हमर साफ के होते मालूम भऽ गेलै एक ए भेलै एक आ दू हौ तू कथी करे छै घर में बेंगुआ? बेंगू करे तऽ अखने पचका देबो। कथी करे आयल छियै अपना सब? सफाई कर। हाँ तऽ सफाई कऽ देलियै पूरा बढ़िया जकाँ, लेब मुनि देलियै तर में छलै हमर के भमार छलै कत ने कत कत कहाँ के मूसा सब चलि आयल, बढ़िया जकाँ लेब मुनि देलियै भूसा उसा सब दऽ कऽ सफा कर दो। हमरा कोने वाली सफा कर देना, हम नहीं कैले। तऽ केना नहि कऽ देलियै गए तिल बिखनी तिल बिखनी एक किया नहि के करियै? है ने आ तुझे खाली बिखरी तो तो एरो एकर काम नहि है हे अइया से निकल बुझले, जै जै काम लगी आयल छली ने उ काम भऽ गेलै। एना सौ दिन के बेटी देखतो तऽ फोन अथी अराइर कर भैया भेटलै या भऽ गेलै। ओ ये कहि दियौ कि निकल न चुप चुप। बाबू केला एला भऽ गई है, सुनत ना? हम नहीं सुनबे कनिया। देख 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 कहै छी रुकतै तब ने कहबै। तब रुकै छै नहीं। हाँ तऽ रुकथिन ना, खाली कहबे करे रुकै छी। कहलियै या हाँ 5000 रुपया हमरा देथिन ना। कैला? कैला करे हिनका ओहि दिना कल पर से पानि भरि के दिया गेलियै तऽ कल पर पिछड़ि गेलै से टांग मरैक गेल हबे, तऽ कनि एक्सरे करबै ओहि लए कनि पैसा मंगै छी, देथिन ना? तऽ हमरा लग पैसा तैसा ना हो। देखते देखते केना बजी है, पैसा हिनकर बेटा पठा दे तऽ हम दऽ देबै। पैसा रहले नहीं। हाँ। दुकान वाला संग खेले सली तगर कटैली है। पहला झूठ बाजी है, ओन्नी फरियल की कि घर में थकिए ने है। ए तोरे कमाई हम थके छियो हैं? हमर कमाई न है हम बुझै छियै, अखनी हमरा बेगरता हबा तऽ केकरा से जा मांगे लगी? जरूर से जा रे दोसर से खोजिए, हमरा ला ना है अभी। बाबू ब्याज लेते तऽ हम ब्याजे देबै जोड़ि के, कैला एना करै छथिन? 3 रुपया लेते आब कि 4 रुपया लेते हम देबै नहि। ना, तोरा जोड़ा हमहूँ नहीं लगेबे। ए मुँह नहि लगेबे ठीक के है, हिनका नहि कोनो बड़ बीमारी होतै, हमहूँ देखबै पैसा जो आते ना विदेश से पठा देता तहला के हमहूँ धरबै, जिनते में मारि देबै लेकिन 1 रुपया के आँखि नहि देखे देबै हम, हमहूँ छी सुखटीपुर वाली। डब्लू भैया हिसाब कखनी करबै? ये दैया करै छै ओनी कतऽ जाइ छै आब ना होइया। हां ने बैठबै। यह बैठ न हे हिसाब कऽ कऽ घरे जाय छोटिया उठिया कऽ करू हिसाब। हे हमरा जीव हाथ उड़ै छल, हमरा तऽ एते माथा दुखा छल, हम कहलियै पकड़ा नहि जाओ बुढ़वा ये हन आय जे ये हन ओहन मारि नहि मारे, उठा पटक कऽ कऽ मारे। हां इतना टाके त केना के उठा पटक करती हैं? चुपचाप उ सब नहि बाज, पैसा पर ध्यान दऽ, हम एक रत्ती गड़बड़ सड़बड़ नहि करने छियै बुझला। कते भैया या? आब गाँव नहि छियै तो जल्दी जल्दी करो, हमरा घर जाय के काम ही के। विशेष धरफड़ी छौ तऽ तू निकल साँझ में लिया हमरा से हिसाब। कैला से हम अखनिए लेब। तऽ चुपे चापे रह न तऽ। जल्दी जल्दी गनक ना। बड़ फटकै छ। फटकी छी कहाँ? हलकै छै देख। चलो मौसम छै अपना। ये चुप न कते बजै छियै, गन न हो ओकरा। आब दोसर दिना से एकरा नहि लेब। हाँ नहीं लाइब भैया ओना नहीं बजते। बड़ बज। ला 200 रुपया तू धर बुझला, 200 रुपया तू धर कनिया। 200 गई 200 रुपया तोरा सबके कम बुझाया? तो कम ना है। भीतरी में हुलल छले आय गेट की छले भेल। आइ के मतलब गेट पर ठाड़ रहे तो कथी रखवारी करैत रहे नै, अखन नहीं रहती त भैया के पकड़ा जेती तो थूर तो देत। एहि बारी तो केनाहितो के मैनेज कर ला, भले दोसर बारी में बढ़िया हाथ मारबै। भैया अही 200 राख लो, हमरा के 1000 दू काम ही किनका बुझलिए। हमरा बड़का काम है, विशेष काम है कनिया, हमरा पटरू के पेट झरे तऽ ओकरे इलाज करबै के लगी कहलियो 1000 रुपया हम भैया एहि में पैसा धरो त तनिका। कइले धरू त ना, हम हिसाब करै छी बहुत जोर गिरो धऽ के ला हमरा हिसाब हिसाब कर तो अपने से। दीदी अहूँ धरू त पैसा आइ पा। बहुत जोर गिरो दोसरा के हिसाब कई कई बारी हिसाब करतै त हम नीक से करै छी, हमरा अबै ही कर। हम देना दोसर के एन्नी ओन्नी 1 रुपैया नहीं होई देबै हम, जेना हम बुरा लेबै दोसर के। धरू त भैया ई कथी देल हमरा? 400 रुपया देलिएगा। तू सब कथी करबा? ये 1000 में से 500 रुपया हम दोनों कोई ल लेब। ये से नहीं होतो जे कहि दै छियै। मेहनत मेहनत कर लके या कोई आ लेते एते पैसा कोई ला चुपचाप ला। कथी हम सब तोरा मेहनत बुते नहीं कर लियै हैं, हम सब कथी बैठल छलियै ओइला? तोरा गेट के पर ठहरा छलै ना के चकुआइ छलियै, हंस के रौदा नहीं लगै छलै मुंह पर। रौदा त रौदा, एगो छौरी जे आयल छलै बन गेठबी ओकरा मैनेज कर ली से। लेकिन जे कहा भागलपुर वाली तो भगा भगा के हमरा ठोक रहल छ जे कहि दै छियै। त ओकरा ठकी छी ओकरा। नहीं भैया नहीं ठके, हम नहीं दुनू के नहीं ठकल ठकै छी। हम कई बारी कहै छी हमरा पठरू के पेट झरे चुपचाप हमरा द काम ल। हे हमरा सबके चार किने के बुझलियै, चार नहीं ही के चाउर कांदना भ जाय जाना। सब दिन तऽ फायदा लै छी, एहि बार तऽ मात्र ले फायदा हम फायदा लै ही कहाँ दुना बेसी कम भऽ गेल 5 रुपया रखू। आ पकड़ैत हजार के धऽ कऽ ल अपन जा। भैया धलक ना। नहीं लेबे हम। 5.5 4.5 भऽ जेतै। नहीं लेबे। छोड़ दियौ, चलू चलू हल छोड़ दियौ। चलू चलू नहीं रहै छी हम एकरा लगन। एखन पकड़ैती तऽ हम कुटैतियै। चल जे हाथ लगलै 200 रुपया देबै डॉक्टर के कहबै हे हमरा पठरू के ठीक कऽ दऽ। अरे सुन रे, घुस रे घर में, केना घुमले? हैं, घर में घुसायल छलियै। तऽ कथी करे ले रे? आँय, हमर बैग में से रुपया के लेलकै?